नमस्कार, जय सियाराम चैनलमे सभगोटाके स्वागत अइ। आइ हम बनेलहुँ हेँ बिरिया, या बिरिया लोक कहै छै, अरिकोच सेहो कहल छै, झुडी सेहो कतहु कतहु कहै छै। बहुत सारा नाम छै एकर। तऽ ई बादाम, खेसारी सभके बनै छै। तऽ हमरा सभके तऽ ओसभ उपलब्ध नहि अइ एतऽ, तऽ हम बथुआ सागके बनेलहुँ हेँ। आ हमरा धियापुता सभके बड्ड पसन्द छै आ बथुए सागके बेसी नीक लगै छै। ओसभ कहै, छोट छोट मूड़ी तऽ भेटै नहि छै बाजारमे, तऽ कहै जाइ छथिन जे दाँतमे घुसि जाइए, इएह बनाउ बथुआके। तऽ आइ हम बनेलहुँ हेँ। तऽ एखन कनि धूप कम रहै छै तऽ ओतेक चिक्कन छलै, लेकिन कनि ओतेक जेहन भेलैए लेकिन सुखा गेलै। आब धूप उगलैए तऽ आइ हम तरकारी बनौलहुँ हेँ। तऽ आलू, एहिमे सरिसो, मिरचाइ, अदरक, लहसुन खाइत होइ तऽ लहसुन दऽ कऽ मसाला पहिने झोरीके ओकरा भूजि लिअ बिरियाके, आ तखन निकालि कऽ सरिसो हीङ्गके फोरन दऽ कऽ तखन खूब नीकके मसाला लालके भूजि कऽ, मसाला कनि खदकऽ लगतै, ई बिरिया डालि दियौ अरिकोचके। आर बस तुरन्ते ई बथुआके तऽ बड्ड सुन्दर जल्दी भऽ जाइ छै। एना सभ सागके बढ़िएँ होइ छै, सीझ जाइ छै बढ़िआँसँ, तऽ बहुत टेस्टी लगै छै खाइमे। तऽ इएह हमर बिरिया अइ, बनौने छलहुँ हेँ। आइ एक सब्जी बनेलहुँ हेँ। तऽ देखै जाउ आर बड्ड लाइक कमेन्ट जरूर करू, आ जे छूटल हैब सब्सक्राइब करऽ लए, जरूर कऽ देबै। जय सियाराम, हर हर महादेव। देखै जाउ।